साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अतिष्ठा भवो नमः, निदान भवो नमः। दै छियै, राखि दै छियै एगो। हम नीप पोति करै छै ने, सब कुछ कुछो बना लेबै। तऽ कनि कहियो कहियो मछली आर होइ छै तऽ एहिपर बना लेबै, या सब्जिए सब होइ छै तऽ ओने रोटी। अलुआ नहीं उसिन कही मांगे में। अलुआ? हाँ। तऽ अलुआ खायके मन होइ छौ? माछे बना लेबै, पूरिये छान लेबै। कहली की हम आबै छी घूम के की। गे, ई की बाजि रहल छी तू? देखी, जहिना घूमऽ के नाम कहै छी तऽ बुढ़िया के की जान गेलियै ढोरी में टीस मारऽ लगै छै। हमरा ढोरी में टीस सहिए मारऽ लगैया। पता छौ जे सब की कहैत रहै छै? की? आँय? काल्हिो खिना जे छै से बहुते ओ काकी सब पितैलो हन, कहलखिन जे अहाँके लाली आब नमहर भऽ गेल हन आ तब झुलनी अहाँ बाहर निकलऽ दै छियै। तऽ नमहर भऽ गेल तऽ ककर नून चोरा के लऽ एलियै या? केकर नून नहि चोरा कऽ दाइ, सुन, जुग जमाना खराब भऽ गेलै। काल्हि के डेट में जे कुछो भऽ जेतौ तऽ फेर लोक जे छै से नहि कहतै। जे की भऽ जेतै? बाबू, अखन जे छै से तोरा हम कहै छियौ, पढ़ऽ लिखै के छै, बस सिर्फ कोचिंग जो, कॉलेज जो आ घर के काम काज सबटा सीख। 3 बजे भोर से जे पढ़ै छी मैं, सवेरे कोचिंग जाय के समय तऽ पढ़िते रहै छी। तके रोटियो बनेना तऽ सिखबही, कनि कपड़ो लत्ता जे छै से धोइना सिखबही। आइ नहा लै छी आ छोड़ि दै छी, तऽ हम माय छी तऽ धो दै छियै। आब भऽ गेलै, आब 1-2 महीनामे जे छै से भाइयोके बियाह हेतौ, तऽ भोजा एतौ, तब जे तू एना कऽ छोड़ि देबही तऽ एतौ तोरा हम भानस कऽ के दियौ आ सासुर जेबै तऽ ओतौ देबै बुढ़वा बुढ़िया के। गे दाइ गे, अखन वएह काल्हिो रोटी कहलियौ बनबै लए तऽ एना कऽ बेलऽ लगली तऽ बेलनामे 3 टुका चकला भऽ गेलै रोटी। आँय, रोटियो ने एगो बनबै आबै छौ? कते नून जे छै से सब्जी मे पड़तै से सुन ना, पता छौ? बियाह से पहिने हम सब किछु सीख लेबै। हम अबै छी। गे लाली। अबै छियौ। हमरा तऽ समझ नहि आबैए जे बाते नहि मानै छै आइ काल्हिमे। एक सप्ताहसँ अपने मने बात काटै छै आ चलि जाइ छै, कतऽ जाइ छै से नहि जाय। ठीक छै, आब तोरा जे छै से हमरा पते करऽ पड़तै। दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता। कतऽ रहि गेलै? जँ भेँट करऽ अबै छियै ने तऽ हमरा इन्तजारे करऽ पड़ै छै। हम सोचने रहै छी कि पहिनेसँ ओतऽ ठाढ़ रहतै, जबै भेँट करबै आ चलि अबै, लेकिन एहन कहियो नहि होइ छै। सब दिन हमरा इन्तजारे करऽ पड़ै छै। बाप रे, अहाँ तऽ हमरा डरा देलहुँ। बाप रे। अहाँ कतऽ रहि जाइ छियै? कतौ नहि, कतऽ छुप छुप के आबे पड़े, पता है? अहूँ के आब छुप छुप के आबऽ पड़ैया? आबे पड़े ना, नहीं तऽ माय देखैत रहे तऽ मना करते रहे जे कतऽ जाइ छी, की करै छी, नहि करै छी, लेकिन माय से चोरा के चलि आबै छियै। हँ, हमर माय तऽ टोल पड़ोसमे निकलऽ से मना करै छै। हैं? हँ, कहुना कहुना फुसला के तऽ निकलै छियै। जुग जमाना खराब भऽ गेलै ने रे। हम अहाँ ने सच्चा प्रेम करै छी की। हँ, समय खराब भऽ गेल छै। कते गलत सही करऽवला आदमी छै, तकरा देखले लोक अपना धियापुताके निगरानी करैत रहै छै। हमरा मायके से डर होइत रहै छै, लेकिन अहाँ तऽ हमरा अपन बनाबऽवला छी, हम अहाँके अपन बनाबऽवला छी, कोनो अरे दिक्कते नहि। अहाँके हम पति छी, अहाँ हमर पत्नी छी। तऽ बुझलियै? हँ। हमसब प्यारे नहि करै छियै, बियाहो करबै दुनू आदमी। बियाहो करबै। कोई देखे तऽ नहीं है। एगो बात कहू, लेकिन छुप छुप के मिले के मजा कुछ और है, बातें अलग रहे ना। रहै छै ने। लेकिन तैयो हम लाख छुपाए प्यार मगर, हम लाख छुपाए प्यार मगर दुनिया को पता चल जाएगा, लेकिन छुप छुप के मिलने से मिलने का मजा तो आएगा, लेकिन छुप छुप के मिलने से मिलने का मजा तो आएगा ना। हँ, लेकिन डर तैयो होइत रहै छै कि। हँ, डर होइत रहे, लेकिन मजा आबैत रहे। ओहिके बाद शादी बियाह जब भऽ जेतै दुनू आदमी के, तब तऽ अपना घरे में दुनू अच्छा, गोटा। हमसब हनीमून मनाबै कतऽ जेबै? हूँ? कतऽ जेबै? हुलू लुलू में जेबै। ई सब तऽ हुलुए लुलु जाइ छै। हमसब ना, हमसब कतऽ चलब मालूम है? कतऽ? हाँ? कतऽ, कहू ने। हमसब जहन्नम में चलब, जतऽ कोई नहीं गेल। किया ने बात कहै छी। की? जहन्नुम में नहि जेबै। अपना सब तऽ एहिसँ पहिले हुलू अथी मनाइए लै छै हनीमून। हँ। की? अहिना घूमऽ हमसब केरल चलि जायब। की? वहाँ पर नारियल फोड़ फोड़ खायब। नारियल। की? केरल में नारियल खूब होइए ना, ताहि दुआरे। ठीक छै तऽ हम जाइ छी। सुनू ने। हाँ। ज्यादा टाइम नहीं लगा, चलू उधर से मिल के अबै छियै, एहिके बाद फेर अहाँ चलि जायब, फेर काल्हि भेटब की। चल। सुनू ने। की? रोज रोज के नीक लगैया अहाँके? की कहै छी, नीक लगै है। चलू ने। रुकू ने। कोइ आबि जेतै तऽ? कोइ नहि एतै। रुकू रुकू, भऽ गेलै भऽ गेलै, बस बस 2 मिनट रुकू ने। चलू चलू। लेकिन लेकिन आब हमरा डर होइत रही एना भेटऽमे। मजा आबै लेकिन सुनू ने। हाँ। काल्हि अहाँ जे है मंदिर पर हमरा भेंट करू। मंदिर पर? हाँ। किया? डिहबार स्थान जे है ने, हाँ। वहाँ पर अहाँ भेंट करू काल्हि, हम अहाँके इंतजार करब। ओतऽ की करबै हमसब? अहाँके लेल एकटा सरप्राइज हम दै लए चाहै छी। हमरा लेल? हूँ। बाप रे, आइ तऽ कते दिन पर पहिने बेर कहलियै कि हम बड़का सरप्राइज दिअ वाला छी अहाँके लिए। ठीक छै। की? ठीक। काल्हि पक्का चलि एबै? हाँ। ठीक है। कए बजे? 2 बजे। 2 बजे? हूँ। ठीक छै। ठीक। जाइ छी। ठीक, बाय। ओ केना एलियै हमरा अङ्गना आइ? केना कहै छियै, अहाँ अङ्गना हम आबै नहि छलियै हँ? कहाँ आबै छलियै ये? की सब कहियौ, बैठू ने सब, आओर सब? ठीके छै। अहाँ अङ्गना तऽ हम सब बेर आबै छी। अहूँ बैठू ने। हम जए बेर आबै छियै तए बेर आबै छियै अहाँ। कहाँ आबै छियै? कते दिन पर तऽ एलियै हन, आ 6 महीना से ऊपरे भऽ गेल हेतै। देखी तऽ, केना कहै छियै। ठीके हम कहै छी। चलू ने अङ्गनामे, चाय आर पियब आ तऽ नहि। बात। नहि, एतै धूप छै ने तऽ नीक लागै छै। धूप नहि देखै छियै हैं? की देखै छियै ने, कहलियै कि जे सजमनि रोपलियै ने तऽ एन्ने से बोखाइ, कहलियै एहिके काटि कऽ आ जाइ छी ओकरा बान्हि दै लत्ती। ठीक छै। बोआइ सुन छै। ने भौजी, एगो नया समाचार लऽ कऽ एली। कथी? अहाँ तऽ खुश भऽ जायब। कथी? जब खुश वाला बात हेतै तऽ लोक खुश नहि हेतै तऽ कानतै? खुशे वाला बात। बताउ ने। कहली हन जे अहाँके लाली नहि है? हाँ। लाली लए एगो लड़का खोजि कऽ हम एली। लड़का? हाँ, बहुते ई की नीक। बाजि रहल छै ये? लड़का कहाँ जे छै से नीक भेटै छै? हँ, अहाँ उठि कऽ ठाढ़ भऽ गेलियै। एते नीक लड़का हम रखने छी अहाँ बेटी लए जे अन्हार घरमे देबै तऽ इजोत कऽ देत। सही की कहाँ, ओहि दिन से हमरा छौरी के बाप खोजि रहल छै। घर भेटै छै तऽ बर नहि, आ बर भेटै छै तऽ घर नहि। आ दान दै छै जे छै से अगर कतौ दुनू चीज मिल जाइ छै तऽ एतेक जे छै से दहेज मांगै छै, तऽ ओते सकबै? जएह रहतै ओकरा तऽ हम सोचै छियै अपने बराबर मे हम दियै बेटी के। अहाँ से कहै छियै, ओहि लड़काके चारू चश्मा तंदुरुस्त जे लोक कहै छै से ओकरा छै। घरो भेटत, बरो भेटत, सब चीज भेटत, बुझलियै? अहूँ लायक समधी छै। दूर जा, अहाँ की कहै छी? हँ, सब चीज छै। लड़का पढ़ल लिखल छै, बुझलियै? आ जॉब कऽ रहल छै, टीचर में छै लड़का। आ जमीन जथा सब छै? जमीनो जथा सब कुछ छै, बुझलियै? आइये तऽ सब चीज ओते पूरा छै, हर चीज से सब छै, तऽ एते दानो दक्षिणा लेतै ओते हम सकम? अहाँके तऽ एक बेर कहलहुँ जे जेहने हम छियै ओहने खोजै छी, जे अपना बराबरीमे रहबै, जे ओतनी दान दक्षिणा तिलक सब देबै। एना नहि भौजी, ओहन लोक नहि ओ सब छथिन, बुझलियै? ओ सब आदमी के भूखल छथिन, पाइ के भूखल नहि छथिन। सब दुनिया मे पाइये के भूखल नहि रहै छै। आ दहेज लऽ कऽ बेटा के नहि बेचै छै, बुझलियै? तऽ अहाँके कहैके मतलब? हमरा मतलब ई यऽ जे ओ लड़को सुन्दर छै। आ हमरा कहलखिन हँ जे ओ लड़की छै कि एहन मने अहाँ नजरमे, तऽ हम कहलियनि हँ, हमर तऽ अपने टोला पड़ोसाके भतीजी हो, से पहिले कहू। तऽ कहलक जे हँ करथिन, तऽ अहाँ एक बेर पूछब गेल। तऽ हम तब सुनू ने, तब जाकऽ जे छै से कनि बात चलाउ। चलाउ? हँ, बात चलाउ। तऽ ई बात जे कहलियै से तऽ हमरा जे छै से मन गद गदगद भऽ गेल। अखनी छौड़ीके बापके फोन करै छी जे एना एना बात जे छै से एगो लड़का छै, आओर अहाँके घरे लगके यऽ। हमरा घर लग के छै तब ने। अरे, हमरा घरे लग के छै, केहन बात करै छियै? गाय गे। हाँ। फुआ छथिन, गोर लागू ने। फुआ, गोर लगै छी। खुश रह बाबू। की पढ़ाइ लिखाइ करै छै ने? हाँ। करै छी की। हमर बेटी जे छै से पढ़ै मे। सुनू ने, कहलियै हन हम जे उ लड़कियो सुन्दरो छै देखैमे आ लूरो बुधियो सब कुछ छै, बुझलियै? आ इहो लड़की छै। नहि, लड़की तऽ हमरे बेटी भेलै, लड़का। अरे, अहाँ लड़की दिया हम हुनका कहलियै हन, से कहि रहल छी। हाँ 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 आ देखैयो सुनैमे बड्ड सुन्दर छै आ बातो विचार छै, से कहू। से तऽ एकरो देखै छी। बड़ाइ केलियै हन। दाइ गे ककरा बियाह दान के बात होइ छै? तोरे गे कोनो दू चारि गो हमरा बेटी छै मांगल चाहल तऽ एकटा बेटिए छै तू हमरा आँय आ तब तू की बात कर रहल छै फुआ के गाँव में बड्ड सुंदर एगो लड़का छै आ पढ़ल लिखल छै घर दुआर सब छै आ दान दक्षिणा ओतेक जे छै से नहि लेतै जएह अपना मनसँ खर्चा करबै सएह सएह बात छै हँ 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 तऽ अहाँ जे खुशीसँ दऽ देबै हँ से ओ लेथिन बाबू बुझलियै? देखलखुन जे कतेक ठमा जे छै से रिश्ताके गेलखिन ताहि करै लए तऽ घर तऽ बर नहि बर तऽ घर नहि मन पसन्द नहि मिलै छै तऽ जेना ई बतेलखिन हन से हमरा बड्ड खुशी अथी भऽ गेल तऽ दाइके कनि बाबूके से फोन लगा कऽ हमरा देती किया तऽ हमरा तऽ मोबाइल नहि चलबऽ आबैए हम बात कर दियो रे बाप से की बात करबै तऽ भौजी सुनू ना तऽ तू नहि कुछो करिहे तू खाली फोन लगा कऽ दिहे के तोरे बियाह के अगर एहन बात हेतै तऽ रिश्ता पक्का भऽ जेतै अखन लगन तऽ शुरुए हँ छै हँ तऽ अरे तऽ हमरा कहि देबै ने तऽ हुनका हम बता देबै ने तऽ ओहि दिन तऽ एक देखा काम सुनी भऽ एक जेतै काम करू ने की हमरा सबके बेरांगन जे छै से होइ छै सोम मंगल के तऽ अथी मंगल के तऽ नहि सोम के आर सोम बुध आ के। शुक्र होइत हँ हँ। तऽ सोम शुक्र के तऽ बहुते लम्बा भऽ जेतै परसुए तऽ सोम छी हँ परसुए सोम तऽ कहियो ने अपना गाँव में जे मंडिल छै ओते आबै लए एने से हमहूँ बेटी के लऽ कऽ जेबै ओने से ओहो हेतै देखा सुनी भऽ जेतै एहन हेतै तऽ छेका छेकी ओते भऽ जेतै तऽ ठीक छै अहाँ हमरा ई दिन निश्चित कहि रहल छी हँ ने? हम निश्चित कहि रहल हम छी ने भौजी फेर मुकरि जेबै आ हमरा अहाँ लबड़ी बना देब नहि ये दूर जाउ केहन बात कहै छी बुझलियै? चलू ने केहन चाय आर पी ले नहि नहि भऽ गेलै हमरा एतबे है जे हम अकेले ओहि गाम में छियै ने से पहिले कहू एहि गाम के बेटी एकोटा छै ओहि गाम में नहि ठीक छै अहाँ जाउ आ कहबै की जे सोम दिना सबेर सकाल 10 बजे तक लऽ कऽ आबि जायब हमहूँ चलि एबै जाउ ठीक छै भौजी हम जाइ छी हँ जाउ जाउ गोर लगै छै दाइ गे की तू छी ने तोरा खुश भेलौ ने मोन कोनो बातके तकलीफ नहि माय तोरा जहन दिक्कते नहि छौ तऽ हमरा कोन दिक्कत हँ गे किया तऽ आइ तक तऽ तू कोनो बात हमर काटबे नहि केलही एके गो तऽ हमर जे छै से लाड़ी प्यारी हमर बेटी चल रे दोस्त सुन ना की हाल है मंगला तोरे जाइ छलै खोजे ला किया रे खाली को सुन ना हाँ हम आइ बियाह करे वाला छियै की बात कहै छै सही में कहै छियौ सही में हम्म। अरे मुबारक हो यार मुबारक तऽ बाद में दिया पहले बियाह करबी तब चल ना कन हमरा साथे मंदिर पर मंदिर पर हाँ अरे चल चल कम से कम तू गवाह तऽ रही ना हाँ किया नहीं अरे दोस्त है दोस्त छियौ ना हाँ सुन ना लेकिन ई बात तू ककरो नहीं कही है तो अपना मोने में रखी नहीं एहि यार दुआरे कि गाँवे के लड़की है उ छोरी ललिया नहीं हो की बात करे छै सही बात सही बात कहै छियौ ताहि दुआरे तोरा गवाही के लेल लऽ चलै छियौ ताकि बाद में मुकरे नहीं तू गवाही रहबी देख भाई हम तो नहीं मुकरबो लड़की कहीं नहीं मुकरो तो लड़की नहीं मुकरते लड़की हमरा से प्यार करे है हाँ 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 पक्का तू खाली हमरा साथे चल औता पर है कम से कम गवाह के तौर पर तोरा लऽ चलै छियौ कि हम दुनू शादी के लिए हाँ की तो ठीक है अब बाद में अगर कोई दिक्कत हो है ना तो कोर्ट में जाके अप्रूवल करवा ले ओम ओम नमः शिवाय शिवाय सर्वमंगलमंगले शिवे सर्वाधिसाधृके शरणतमेके गौरी नारायणे नमस्तुते सर्वमंगलमंगले शिवे सर्वाधिसाधृके शरणतमेके गौरी हर महादेव गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देवो महेश्वर गुरु साक्षात् परम ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः हरि ओम पंडित जी। नमः गोर लगै छी पंडित जी प्रणाम पंडित जी खूब आनंद रहियो बालक सब खूब आनंद रहियो बाजियो पंडित जी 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 कहलहुँ अहाँ से एगो बात पूछे के छलै बाजियो सरकार अगर एतऽ पर हम बियाह करे ला चाहबै तऽ अहाँके कोनो दिक्कत नहि ने आहा हा हा कोना दिक्कत एह केहन बात अहाँ बाजलियै ई दरबार तऽ खुला छै एक दूसरा के जोड़ी बनाबे के लेल विधि विधान बाजियो उहे कहली जे बियाह कऽ सकै छी ने एकदम विवाह हो सकै छै हम विवाह करबै छथिन श्राद्ध करबै छथिन मरनी हरनी सबमे ई पंडीजी छथिन अच्छा अच्छा जी जी ठीक है लेकिन कतऽ रहि गेलै ओ? की बोलो दोस्त यार ओकर इंतजार हम कहलिए छल टाइम 2 बजे चलि आबे देखियौ 2 से ऊपर भऽ रहल है अखन तक एलै हन नहि। हमर दोस्त छै हाँ हाँ विवाह करबा हाँ हाँ अच्छा अच्छा प्रेम विवाह। प्रेम विवाह? हाँ। जय हो जय हो, होना चाहिए। देखियौ आबि गेलियै। आबू आबू दोस्त, इधर कनि आबू। पंडीजी जी। इहे भेलै कन लड़की। प्रणाम प्रणाम। तऽ अहाँ दुनू कोइ एक दूसरे के मानै छियै ने? हँ, एक दूसरे के प्रेम करै छियै। प्रेम करै छियै। प्रेम करै छियै तऽ विवाह शादी होबाक चाही जगह पर। एकदम होबाके चाही। पंडित जी। हँ। कनि बढ़िया से फेरा उरा लगवा ए। देबै, बुझलियै? बढ़िया से शादी वादी करवा देबै। कोई दिक्कत नहीं होतै। कोई दिक्कत सरकार। नहीं। की? ई अचानक बियाह शादी के की ठान लेलियै तऽ? अरे, इहे तऽ सबसे बड़ा सरप्राइज है। अहाँके हम कहने छलहुँ ने कि अहाँके बहुत बड़ा सरप्राइज है। मंदिर में हम सब बहुत दिन छुप छुप के मिल गेलियै, ताहि दुआरे मिले से अच्छा हेतै कि दुनू आदमी बियाह कऽ लेबै, एक दूसरे के पति पत्नी भऽ जेबै। आ पंडीजी हइए आ भगवान साक्षी हइए आ गवाही में अपना दोस्त के लइए लेलियै हन। सुनू ने। ताहि दुआरे देखियौ, बाजार गेलियै आ बाजार से चुनरी अहाँके ले लेली। ओ ठीक छै, रह दियौ ने। हम अपना माय बाबूके राजी कऽ लेबै तहन अहाँसँ बियाह करब। सुनू। एतऽ चोरा के हम नहि करबै। सुनू ने, हम दुनू गोटा एक गाँवके छी आ हमर माय बाप राजी भऽ नहि सकै है। एक गाँवमे कखनो शादी नहि होइ देतै एक समाजमे। ताहि दुआरे हम चाहलहुँ कि दुनू आदमी चोराके मंदिरमे बियाह कऽ लेती। आ चोरेबे कथी तऽ हमर दोस्त गवाही है, पंडीजी गवाही रहतै, साक्षात भगवान गवाही रहतै। हाँ, कोर्टो में जाके अप्रूवल करवा देबै। ओ तऽ ठीक छै, लेकिन हमर माय शादी बियाह के बात करै छी घरमे। तऽ की अहाँके मतलब कि शादी बियाहके बात करे माय तऽ ओकरे से करबै? ई हम कहाँ कहि रहल छी कि हम ओकरे से बियाह करबै। जतऽ माय चाहै छी ओतऽ नहि करबै, लेकिन करब बियाह अहीं से, लेकिन हम अपना माय बापके मर्जी से करऽ चाहै छी। ई चोरा के बियाह हम नहि करब एतऽ। सुनू ने, माय बाप अहाँके कहियो नहि राजी होत। हमर बात कम से कम मानू ने। की कहि रहल छी? सही कहि रहल छी। अहाँके माय बाप कहियो नहि राजी होत, ताहि दुआरे हम अहाँके कहै छी, ज्यादा टाइम नहीं लगाओ। जजमान। पंडित जी यहाँ पर हाँ, कहू छथिन पंडित जी। उपस्थित। की दुनू विचार करै छथिन? ना पंडित जी, कनि डिस्कस कऽ रहल छियै। अच्छा। आपस में कर। विलम्ब नहि करियौ, हमरा आरो कोइ कनि आओर दिक्कत काज नहि यऽ। होतै ने? कोई दिक्कत नहीं हेतै। लिअ। अरे, हम राजी छी, अहाँ राजी छी, बस भऽ गेलै। कोई चीज के दिक्कत होतै? कोनो चीज के दिक्कत नहीं। मंगला, मंगला, जल्दी जल्दी कर ना दोस्त। पंडित जी। जी। चलो, विधि विधि विधान शुरू करू। बैठियौ, लड़का लड़की दुनू अपनो बैठियौ। पंडित जी, हमरो एहिमे कुछ काम है? नहि नहि सरकार, अहाँके की बात? अच्छा अच्छा, कन्या के अथी कन्यादान के करते? हम ही कऽ दिए? ओ पात्र देखै छथिन। अहाँके नाम की भेल? हमर नाम भेल बेचना। बेचना? हाँ। हम पतरामे देख लै छी, बुझलियै? पहिले हमरा विध करे दिअ। हाथ बढ़ैयौ सरकार, अपनेके नाम बतैयौ। मंगला। मंगला। अपने हाथ बनैयौ जजमान, अपने हाथ आ नाम बतैयौ। ललिया। ललिया। पढ़ियौ अहाँ, ओम ओम पवित्रवा पवित्रवा सर्वमंगल सर्वमंगल मांगले मांगले शिवे सर्वाधि शिवे सर्वाधि साधिके साधिके शरणतमे के शरणतमे गौरी गौरी नारायण नारायण नमस्तुते। एहिठाम धऽ दियौ। कलश पे देखो। देखू, हाँ, गंगा जल लियौ हाथमे, अपने लियौ सरकार। बोले ओम ओम पवित्र बा पवित्र बा सर्वमक्षण। गंगा जल लियौ, पढ़ियौ, ओम पवित्र बा पवित्र बा सर्वभक्ष यातिथ तीर्थ सर्वमा मासे मासे शुक्ले शुक्ले पक्ष सावने सावने महीने महीने एतिथ तीर्थ एक दूसरे पर छीट दियौ। अहाँ हुनका छिटियौ, अहाँ हुनका छिटियौ। फूल लियौ, हाथ बढ़ैयौ सरकार अहाँ सब आ बोलियौ, ओम पुष्पांजलि पुष्पांजलि धूप दीप धूप दीप तांबूल तांबूल यथाभाग यथाभाग नानाविधि नानाविधि सवाहन सपरिवार सपरिवार श्री दुर्गा देवी नमः। भगवती जी के प्रणाम करियौ। आब अपने सबके समय आबि गेल है विवाह के, तऽ लड़की के मांग कनि बौआ धरियौ अपने से। उन्नीस आदमी कोई क्षति नहीं ने? गार्जियन नहीं एलखिन हन घर? कोई गार्जियन हम दिक्कत ही नहीं है। रहबै। कखनी घुमि जाउ। ओ दुनू के हमरा की करबै तऽ पंडित जी? अहाँ कुछो नहि करबै। अहाँ बैसू कुछो ने। ना। कनि साथ में रहबै, लड़की होइ छै ने, थोड़ा घबरा जेथिन। अच्छा। अहाँ मंत्र पढ़ियौ। हाँ। पंडित जी। सर्व मंगल मंगले शिवे सर्वादि साधके शरणत में गौरी नारायण नमस्तुते। ओम जंदी मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा स्वाहा धात्री स्वधा स्वधा नमस्ते। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरु देवो महेश्वर गुरु साक्षात परम ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अतिष्ठा भवो नमः, निदान भवो नमः, पवित्रवाय भवो नमः। सिंदूरदान लड़का करियो विवाह भ गेल अहाँ दुनू के। आब खड़ा करू लड़की के। फेरो भेल गेलै? हाँ। हाँ। आब हुनकर पीछे में अहाँ गेठी बान्हि लियौ। लाउ हम बान्हि। बान्हि दियौ बौआ, एहिमे कऽ दियौ ने, एहिमे खोंसि दियौ ने, लड़का छथिन ने। कोई बात नहीं, ई पकड़ि लिअ, अहें पकड़ि लिअ, बान्हि लिअ। आ 5 बेर फेरा एना कऽ कऽ एतबे दूरमे घुरि जाउ, ठीक है? ठीक, मंत्र पढ़ियौ। हरि ओम मंगल मंगले वेद 5 प्रकार वेद सब वेद पूरा करियो लड़का लड़की न हो महादेव। शांति शांति सुशांति सुशांति सर्व मंगल मंगले। दोनों प्राणी खुशी से अपन जिंदगी बिताओ। भ गेलन अहाँ सबके विवाह संपन्न। अब अहाँ लोकन दक्षिणा दियौ पंडित जी के और दोनों प्राणी खुशी से अपन परिवार बसाओ, एक दूसरे के मान सम्मान रखू। ई जे लव स्टोरी प्यार कैली हन तेकर अहाँ सब अपन अच्छा तरीका से निभाओ। और की कहब पंडित जी, हम ब्राह्मण देवता के आशीर्वाद लिअ। सोहागवती मंगल भव। रुकू रुकू पंडित जी, एना नहि हेतै, हमरा एगो फोटो लिए दिअ प्रूफ के लिए। लिअ ने, अहाँके काज यऽ ओ। पंडित जी कनि अहूँ आगे। हमहूँ रहबै। हाँ, देख- यहाँ पर देखियौ, लिअ। रुकू रुकू रुकू, आशीर्वाद दियौ ने। आशीर्वाद दिए ने। भऽ गेल। भऽ गेल ने? हाँ। प्रूफ चाही ने अहाँके? हाँ, भऽ गेल। चलू तऽ जजमान। पंडित जी आब जा सकै आ छियै। दक्षिणा नहि देबै ब्राह्मण के? दक्षिणा हमर दोस्त द दोस्त देखियौ। पीछे से दऽ के चलू। आइ से आब दुनू आदमी पति पत्नी भेलौ, अब हर सुख जे देबै दुख सरकार दुनू आजकल आदमी झेलब की। चलू जय हो जय हो। चलै छी पंडित जी। हाँ हाँ, प्रणाम प्रणाम प्रणाम। हर हर महादेव हर हर। आब कोनो दिक्कत नहीं होत, बुझलिए? आब कोई गांव समाज भी कुछ नहीं कहत, नहीं माय बाप कुछ कहत। एहि दुआरे कि हमसब भगवान के साक्षी मान के बियाह केलहुँ। ओ ठीक छै। जा जा, ई ई की ई कथी करै छियै? की करै छियै? हम दुनू चोरा के बियाह दान केलिए ना, अखन लोग देखते गांव घर के तो की कहते? चोरा के केलिए तऽ एहिके मतलब की? आ गांव घर के की, हमर माय देखते तो जुलुम भऽ जेतै। देखियौ देखियौ, एहन काम देखियौ एना एहन नहि काम करी। की, अहाँ तऽ काजे गलत केलहुँ। देखियौ भगवान के हम साक्षी मान के अहाँके मांग भरलहुँ हन। आ सिंदूर के कीमत कम से कम समझियौ, जेकरा मांग में भले 2 रुपया में मार्केट में बिकाय है, लेकिन मांग में जब भरा जाए है ना तो ओकर कीमत बहुत लाखों करोड़ों में होय है। सुन, ओ हम बुझै छी सिंदूर के मोल, ठीक छै, हम नहीं बुझलिए, लेकिन कम से कम गांव समाज के प्रतिष्ठो देखऽ पड़ै छै ने। की कहतै लोग? हमरा माय बाप के हंसते, हमरा हमरा बाप के माथ के पगड़ी खस पड़तै अखन जे जानतै तऽ कि हम बियाह कऽ लेलिए चोरा के मंदिर में यहाँ से। अखन रह दियौ एना। सुनू ना, अरे बात मानू ने, कथी कहते गांव समाज सबके पते एतबे ना बात चलते। मनाबऽ के छल तऽ अहाँ हमरा माय बाप से हमर हाथ मांग लीती ना। हाँ, अहाँके बियाह दान करही के नहीं चाही अखन। हमर बात तऽ कहियो अहाँ मानै छी नहि। देखियौ ई बहुत बड़ा गलती कऽ रहल छी अहाँ हमरा गलती साथे। हम नहीं केलहुँ, अहाँ केलहुँ हमरा संगे। आइ से ना अहाँ हमरा से बेटा के कोशिश भी करब, ठीक छै? हम जाइ छी। सुनू ना ये कतऽ चलि जाइ छी तू? कतहु नहि, टोले मे छी। कहली सुन ना। की भेलो? अरे उदास देख रहल छी बाबा के तोरा। उदास नहीं छी मैं, सुन ना। की? कहली कि कथी बोल ने। आब हम टोल पड़ोस में नहीं जब घूमे कतौ। वएह तऽ हमहूँ कहलियौ जे दाइ कतौ नहि जो, देखै छी सबटा दूसि रहल छै। आ कतेक नीक घर के रिश्ता अयलौ हन तोरा। आँय, हमरा घर अंगना से निकल नहीं दिए मैं तू, आ जतऽ तोहर मन होतो ना ओतऽ हमर बियाह दान लेकिन जल्दी कऽ दे। जतऽ मोन नहि देखबे केलियै हन जे भऽ गेलै हन, आब चल ने। आइ तऽ अथिए भऽ गेलै हन आ सोम दिन आ मंडिल पर जाइ छै तऽ हेतै तऽ छेका छेकी अथी कऽ कऽ आ इएह लगनमे जे छै ने से बियाह कऽ देबै। बाबुओके तोरा फोन कऽ कऽ अखनी हम कहलियनि तऽ कहलखिन बड्ड नीक। अहाँ सभटा दिन ठेकान अथी कऽ लिअ आ जब शादीके पूरा टाइम भऽ जेतै तऽ हम आयब। ठीक छै माय, जहिना जहिना कहबै हम तहिना तहिना करऽ लए तैयार छी। कानै छी किया तू? की भेलै एकरा? ललिया फोन किया नहीं उठा रहल है? रिंग जा रहल है, फुल फुल रिंग जाए है, तैयो नहीं फोन उठावे है। की भेलै ओकरा? नहीं भेलै। अरे यार फोन उठा ना। फोन नहि उठा रहल है। जाइ छियै ओकरा घरे पर, ओकरासँ बियाह केने छियै, कोनो खेलबार नहि केने छियै आ प्यारो केने छियै। सिन्दूर मेटा लेलकै तऽ की भऽ गेलै? लेकिन गवाह तऽ है ने, पंडीजी गवाह, हमर दोस्त गवाह है। हम प्यार केलियै हन आ बियाहो केलियै हन, तऽ ओकरा हम अपना बना के रखबै। जाइ छियै ओकरा घरे पर। लाली। के छी? हम छी, और के छी? मंगला। मंगला? लाली कहाँ है? की बात? हैं? कथी जे हमरा बेटी के खोजे तऽ अहाँ एलो हन? कथी ने, लाली से हम बियाह केने छी, लाली हमर पत्नी है, ठीक है? ओकरा फोन करै छी तऽ फोन उठाबे किया ने? फोन करे उठाबे है, दिमाग आर खराब भऽ गेल हन की? दिमाग मुँह हमर सम्हारि कऽ बात करू। दिमाग अहाँके घर में नहि माय बहिन यऽ की? दिमाग हमर नहि, दिमाग अहाँके खराब भऽ गेल। अहाँ की सोचलियै आँय? हन जे ओकर बाप छै बाहर में तऽ ई जे छै से एहन शब्द उठाबे लागै? अखनी दूगो लोक के कहम तऽ अहाँके बढ़िआँ से बरमैत कऽ अरे देत। दूगो लोग के कथी करबै? क्या दुनू है आदमी बात प्यार करै छी? करै छली आ प्यार केलहुँ तऽ दुनू आदमी मंदिर में जाके शादी केलहुँ। हाँ, चुप रहो। चुप एहन कथी जे रहू? छै, हमरा बेटी ककरो तरफ मुड़ी उठा के तकबे ने करै छै आ बड़ हिनका सब प्यार करै छै। मुड़ी मुँह उठा के से नहीं तऽ मुँह बेटी के पहले बजा के लाबू हम ना। बजाबै छी। दाइ के ललिया। आ फोन कहिया नहीं उठबै से पहले पूछू हमरा। फोन उठबै छनि तऽ गे दाइ। ओना हम चोरी अरे। नहीं केलहुँ। देखी तऽ ई छोरा की जे से सब बोलैत एलै हँ, कहै छै ओकरा बेटी सब प्यार करै छै, ओकरा सब बियाह के लेल। की पागल आर भऽ गेलै की गे? हाँ, सही है ई बात छै? बोलही ना गे, मुँह कथी ताकै छी टुकुर टुकुर? हम तोहर पति छियो, तू हमर पत्नी। है माय गे, हम एकरा चिन्हबे नहि करै छी। तब ई कथी बाजि रहल छै? केहन बात अहाँ कहि रहल छै? भाग भाग लेकिन हमरा ओहिठाम के कहि देली हम जादे हमरा सही धक्का हम नहि कहि मारू। रहल छी। देख लाली, तू हमरा से प्यार करै छी आ हम तोरा से शादियो केने छियो, तोहर मांग भरने छियो मंदिर में, हमर दोस्त गवाह हो, पंडीजी गवाह हो, भगवान गवाह हो, ऊपर वाला। ए, तू ओकरा ई सब झूठा नहि बना सकै छी। पंडीजी गवाह छै, भगवान गवाह छै। चाची, अहाँ रुकू हमर ना। बेटी आइ एतेक बात नहि कहियो छुपाबै छै आ ई एतेक बड़ा जे छै से हेतै जे हमरा बियाह कऽ लेतै। सुन ना, तोरा कोन मजबूरी भऽ गेलो, कोन एहन अथी भऽ गेलो जे तू हमरा नहि पहचानै छी? कोनो मजबूरी नहि, हम अहाँके नहि जनै छी, नहि हम अहाँसँ बियाह दान केने छी, नहि अहाँके पहिनेसँ जनै छलियै, नहि जानऽके कोशिश करै छी। ठीक हो, तू नहि जानै छी ना तऽ मायके डर से नहि कहै लए चाहै छी ना, तऽ आइ हमहूँ साबित कऽ देबौ कि तू हमर पत्नी छी, हम तोहर पति। तू हमरा से प्यार करै छली, हम तोरा से बियाह केलियौ, हम तोरा मांग भरलियौ। है। आइ हम साबित कऽ देबौ। ई कते हल्ला करै ले? हल्ला नहि करबै। देख, अहाँके गवाही चाही ना? अखन हम हाँ। पंडीजी के बजा के ला रहल छी, जे पंडीजी से हम विवाह करबेलियै हन, मंत्र पढ़बेलियै हन, ओ मंदिर से पंडीजी के बजे ने आबै। अच्छा, रुकू अहाँ, मंदिर रुकू। से जे छै से पंडीजी के बोलाब से। अरे, ई बात सहिए छियै? झूठ छै। आँय बाप रे बाप, ई मुड़ी मचरा टटीबा के जे देखी तऽ हमरा घर पैस के एहन बात जे छै से कहि रहल छै। बाजऽ दही, चल चल, पहिले घर से नहि निकले के छै ने, घर खोल। आउ पंडीजी, आउ। की भेल जजमान? बाप रे जाय बाप। कतऽ छी, जाय कतऽ छी? हमर सुनू। नारायण नारायण। पंडीजी। हाँ। अहाँ बता दियौ एकरा माय के कि ई लड़की हमरा से बियाह केने है कि नहि केने है, सात फेरा लेने है कि नहि मंदिर में। ई तऽ अहाँके दुनू के हम तुरंत विवाह करबेलु हन। उहे ने कहै छी, 2-3 दिन पहले बियाह करे कि नहि एकदम करे? एकदम। जजमान, की अहाँ ई लड़ाई झगड़ा करवा रहल छी? हिनका दुनू के विवाह तऽ हमही करबेलु, हमही पंडीजी छथिन ने। महेंद्र जी, हाथ जोड़ कऽ कहै छी अहाँके, हम प्यार पकड़ै छी, अगर ई बात जे छै से सत हेतै तऽ जरूर हम जे छै से बात मानि लेबै। पंडीजी, एहन बात अहाँ नहि बाजि सकै छी। एक पंडीजी भऽ कऽ जे पूरा दुनिया अहाँ पर भरोसा लऽ कऽ चलै छै आ से जे छै से हमरा बेटी पर अहाँ जे छै से अगला जोड़ि रहल छै आ गवाह बनि गेली हँ। केहन छी अहाँ? नारायण नारायण, अहाँ हमरा पर विश्वास नहि कयलहुँ? केना हम विश्वास करू? हम समस्त देवी देवता के पूजा करै छी, एक दूसरे के विधि विधान के तरह विवाह करबै छी, और अहाँ आई ई दुनू प्यार के लव स्टोरी प्यार केलक हन आ ताहिमे अहाँ मुकर रहल छी, आ हम गवाह साक्षात छी ब्राह्मण, तैयो हमरो अहाँ एग्जाम दे रहल छी। तऽ पंडित जी अहाँ सही कहू अपना दिल हम पर की हाथ सही दऽ कऽ कहै बाजब? छियै। हम तऽ सत्य ही बाजब, हम कभी सत्य बिगाड़ झूठ बाजै छी? दुनू के एक जोड़ी बनल यऽ, दुनू के विवाह करबेली हन, एकदम सत्य बात यऽ। दुनू के मर्जी से भेलै ने पंडित जी? एकदम मर्जी से जोर भेलै। जबरदस्ती नहि ने भेलै। नारायण, ई जे पंडित जी एलखिन हन कहि रहल छथिन कि ई बात सही छै कि गलत बात? अरे ई की बाजत, ओना नहि बाजत। अगर ई झूठ है कि सही, एकरा माथा पर हाथ दऽ के कसम खियाओ। अहाँके अगर माने है माय तऽ माथा पर हाथ दऽ के कसम खाओ कि केना बात सच है कि नहि झूठ है। ई बात तऽ झूठ छै। तऽ कसम हमरा जे छै खाओ। अखन तक विश्वास नहि होइया। कहियो खियाओ। दाय तू हमरा जे छै से अगर सही अगर माय के तू अगर दर्जा दऽ रहल छी, हमर बेटी तू छै, तऽ हमरा लग शपथ खा कऽ कहो जे हाँ मम्मी सही हम एकरा सब बियाह केलियै। बाज नहि तऽ अखन हम जीते जी जे छै से हम तऽ मरबे करबो, बाप से तोहर मर जेतौ। बोल। हाँ मैं केने रही बियाह। केने रही? ए भगवान, हम सोचे नहीं छलियो गे ललिया जे एते बड़ा तू घटना करबी, माय बाप के बिना पूछल जे छै से एक लहंगरा लड़का से तू आई प्रेम के लिए बियाह क लली गे। हमरा से गलती भेल ललिया, हमरा गलती के अफसोस भऽ रहल यऽ। अब की गलती कैली तू? टोला मोहल्ला में समाज में मुंह देखावे लग दे रहलिए, रिश्तेदार सबके कौन जवाब देबे? बहुत तोरा पर हम भरोसा रखने रहियो ने, हमरा दोसर बेटा ने बेटी छै, एगो तू हमर बेटी और बुढ़ापा के सहारा। बापू तोरा पर बहुत उम्मीद और भरोसा ल करे, ई शौक रहे जे हम बेटी के धूमधाम से बहुत शौक से हम बियाह करब। सबके मौत पड़ जाइ छै तो पानी फेर देली बेटी। अब सोचे नहीं चलियो गे गे, सबके शौक पर अरमान पर तू पानी फेर देली गे लाली। कथी लेते पढ़ेलियो लिखेलियो गे? तैसे बढ़िया तऽ तोरा हम जे छै से सोरिये घर में नून चटा कऽ मारि देतियो रे। हम एहन बेटी सब बिना बेटिए के हम रहिती रे। हमरा नसीब में यह लिखल रहे से ते हमरा संगे एहन भेलै। ठीक छै पंडित जी, अहाँके हम प्यार पकड़ै छी, जे किछु अहाँके कहलहुँ हमरा हाथ क्षमा कऽ दिअ। हम नहि जानलहुँ, आक्रोशमे आबि कऽ हम की की अहाँके बोलि देलहुँ। अहाँके में कोई गलती नहीं है, में क्षमा के की बात यऽ। दुनू के खुशी खुशी से विदाह करू। दुनू अगर प्यार से विवाह कऽ लेलक हन तऽ अहाँके काने के कोई मतलब नहीं है, काना खिंचबा से कोई मतलब नहीं है। अहाँ नहीं कानू, खुश के दिन यऽ जे दुनू एक दूसरे के जे विवाह केलक हन। आखिर तऽ अहाँ केनाहितो शादी नहि करतै लड़की के, लड़का पसन्द लड़की पसन्द तऽ दुनू के विवाह भऽ गेलै, ताहिमे कोई बड़का बात नहीं छै। अच्छा बात है, खुशखबरी के दिन यऽ जे अहाँके दमाद मिलल, अहाँके बेटी दूसरा घर जा रहल यऽ। ठीक छै, लेकिन आशीर्वाद दियौ। खुश रह बेटी, लेकिन जो आइ के बाद तू माय के या तू साफे मोह बिसरि जइए, हमहूँ जे छै से जा। सुहागवती दनदनाइत रहू। चल जजमान, तऽ हमहूँ चलै छी। जाओ जाओ पंडित जी। नारायण नारायण नारायण।